रे मंगला हुआ रे। लगै छै केना जे भैंस बेच कऽ आ सुतल छै गोढ़िया नून लग। की भेलै? कहलियौ जे एना सुतलासँ काम चलतौ? बापके देह बूढ़ भेलै आ कमाइत कमाइत जे छै से सब आब थौस लै लए जाइ छै। आब किछु तऽ सोचबही। कहलियौ की जे नहि कोनो काम काज कतौ नौकरी कुछो भेलै तऽ कही ने ससुरके 1 लाख रुपैआ देतै आ कोनो दोकान खोलि लीहे। गे, ओकरा हम कहने छलियै काल्हि परसू फोन करै लए जे कही पैसा जे दहेज वाला रुपया बाकी है। कहलकै छल जे बियाह के बाद दे। हँ, तऽ आइ एक दू रुपैआ रहिते रहए तऽ नहि अछि, 1 लाख रुपैआ बाकी छै। तऽ उहे हम ओकरा कहने छलियै, तऽ जाइ छियै पूछे लए बाप के फोन केलकै कि नहि केलकै। हँ, तऽ से पूछी। एना चुप्पा मारि कऽ बस खाना खेबही आ सुतबही तऽ ई बापके होटल कते दिन हँ? से तऽ सही बात कहै छै। आगे के लेल, भविष्य के लेल सोचे पड़तै ने। बिजनेस तऽ कुछो करबै तभिए ने कमेबै, खटेबै, तऽ खेबै। अखन हम दुनू प्राणी छियौ कमाइ खायवला, तकर बाद तोरा के दै छियौ काम कऽ कऽ, तब खाइ छियै, पड़ल रहै छी। आज साफ जे ठौस लऽ जेबै तब तोरा कोनो बिजनेस करे लागि रहबी, कुछो काम काज करे लागि रहबी। अखन जे छै से दू प्राणी छी, कुछ दिनमे तोरा बाल बच्चा हेतौ, केना दिन गुजर जेतौ बता? आँय, मौगीके धो धो कऽ चाटैत रहबी? ओ तऽ एको बेर जे छै से बापसँ खाली जा फोन हरदम आबै छै आ हेलो, हँ, बस हाँ ही भौजाइयो सब, माय सब, बाप सब सबसँ कऽ लै छै आ पैसाके बात एको बेर नहि। किया तऽ हम काल्हि खुना जे बाड़ीसँ आबै छलियौ तऽ देखलियै बात करै छलै। अपन जे ओ जंगला छौ ओतऽ हम छुपि गेलियै आ देखलियै एको बेर पैसाके नाम नहि लेलकै। बौआ, तोरा लग खाली कहै छौ जे हम कहै छियै, लेकिन नहि कहलकै। चुप न तू, शान्त रह। हम जाइ छी ओकरा क्लास लै छी। आ सुन ने, अगर ई मौगी एन्ने आने करतै नहि, अगर जे छै से एकर बाप पैसा देतै तऽ एकरे जे छै से एकरा साफे कऽ दैके छै आ अहूसँ सुन्दर तोरा खोजि कऽ हम बियाह करबै आ दान दक्षिणा से देतै। अरे, हमरा एहन घर दुआर, धन सम्पत्ति सब छै आ तू एते सुन्दर हमर बेटा छै, पढ़ल लिखल से छै, आइ ने काल्हि नौकरी हेबे करतै। तऽ के नहि रे 12 गो लड़की वाला मुँह बने हेतै जे एहन सुन्दर हमरा जे छै से दामाद मिले। माय, तू शांत रह। तू नहि रहतै बाँस, नहि बजतै बोसली। तू शांत रह, तू हमरा पर छोड़ि दे। ठीक। तोहर ठीक। बेटा छियो तू। हाँ हमर अरे माय छी। बाबू, ठीके कहे जो। बुझली, तोहर इशारा हम समझ गेलियो। ठीक ठीक। रुक। जो। अभी हम अबै छियो। आब तऽ जे छै से बनतै पैसा लऽ कऽ आ तकर बाद जे छै से मौगीके खतम कऽ देबै। गे, तू बाप के फोन केलही कि नहि केलही? आय? नहि केली। कैला नहि केलही? तोरा से कर्जा मांगि रहल छौ तोहर बाप से की दहेज के पैसा मांगि रहल छौ दहेज के? हमरा नहि शौक है कि हम बिजनेस करू, आगे हम बढ़ू? कोन मुँहसँ हम बाबूके फोन करियै? हम नहि करि सकै छी हम अपना बाबूके। अहाँके सोचैके चाही ने, हमर बाप गरीब छै आ माय हमर दोसराके घरमे चौका बर्तन करै छै। कतऽसँ हमर माय बाप देत अहाँके ओते रुपैआ? जत्ता से दो, चाहे जमीन जत्था बेच जाओ या घर घरारी बेच दो आ चाहे खुद के अपने आप के बेच दो, लेकिन हमरा पैसा चाही तऽ चाही। हमर माय बाप घर घरारी बेच लेतै, अपने आपोके बेच लेतै तऽ 50,000 रुपैआ नहि पुरतै। ओनाही तऽ बियाहवला कर्जा सब हमरा माय बापके कपार पर पड़ल छै। अहाँके कतऽसँ देत 50,000 रुपैआ? जत्ता से दो। तू बाप के फोन लगा, बाप के फोन लगा आ कहीं पैसा देतो यहाँ पर आके। हम नहि लगा सकै छी। हमर बाप ने पहिलेसँ परेशान छै, और परेशानमे हम नहि डाल सकै छी माय बाप। पहले तोरा फोन लगाबे गे, भीख मांग रहल छौ तोरा से, तोरा बाप से। कहलहुँ ने, हमर माय बाप कतऽसँ देत अहाँके पैसा? नहि छै हमरा माय बापके पास पैसा, ओते गरीब छै, कतऽसँ देत? तो जब गरीब छलो तो कोठा वाला घर आ बाबरी वाला बर के सपना कैला देखलको? भीख मांगे घर में बियाह करती का ना? आँय, कैला सपना देखलको कोठा वाला घर? की कहै छै? कैला घट्ठा नहि सुनि रहल छै? तऽ हम की करू? हम नहि कर की भेलै रे बौआ? माय बाप के फोन। देखी, नहीं तऽ मुंह लगाबै है हमरा से। मुँह तोरा हम लगाबै नहीं छै। फोन करबो, नहीं हम पैसा मांगेबो। गे मौगी गे, फोन नहि केली भीख मंगा के? हम नहि माय जी फोन कर सकै छी कि हमर माय बाप कतऽसँ देतै पैसा? हमर माय तऽ अपने दोसरके चौका बर्तन करै छै, एते गरीब छै हमर माय बाप। आहा, ओहि भीख मंगा के उपाय नहि रहै तऽ बेटी के ला जनमेलकै आ बेटी जनमेलकै तऽ ई कोठा वाला घर किया खोजलको? आँय, खोजब ओहि लम्बा लम्बा भाषण करे, हम ई देम समधिनी, ऊ देम समधिनी। आ अखन जे छै से कहै छै जे कतऽसँ भीख मंगा देतौ पाइ? पैसा सुन उ सब हम किछो नहि जानै छियै पैसा कही दै ला हमर जे छै से मंगनी के पैसा मांगि रहल छौ गे हम दहेज वाला पैसा मांगि रहल छियै जे हमर बेटा बिजनेस करतै तब दुनू प्राणी खैबही ने कही आ नहि तऽ एना तू अगर नहि मांगली तऽ नहि अगर मांगली तऽ देखै छी लाइत के भूत बाते से भागै छै समझली की करबी तू नहीं हम नहीं करब नहीं करबी नहीं करबी नहीं कहै छी तऽ नहि सुनै छी तू आँय ये ना सुनही वाला थोड़ी है ई त घट्ठर है घट्ठर आइ से एकरा कहै छै एक महीना से गै। कहै छै फोन करे तोरा की करबी ओना नहीं होतो ई झाड़ू से छुही फुही से काम नहीं चले वाला हो ला मटिया तेल आर त रस्सी ला एकरा फंसी लगा के दुनिया से उठा दे फेंक देबे कतौ कहबे बेटी मरि गेलै बहुत बढ़िया सोचले बेटा रे ठीके तू कहै छी वएह काम एकरा हमरा आब करबाक चाही चल जल्दी लऽ के आ माची से मटिया तेल पाइ दही रे एतऽ ला घीच एतऽ ला एतऽ एतऽ घीच ला एकरा सब मोह माया हमरा कुछो नहि करबाक छै रख रख जल्दी हाँ, रख पूरा छीट पूरा छीट नहीं मारो के लाइन आइ चुप रह तोरा हम आगि लगेने बिया छोड़बौ नहि गोर लागै एतऽ से छी ससर ले तऽ दाइ करे छी ले सलाइ ले बुआ रुक लगा आइ छोड़े के नहि छै गोर लागे छै छोड़ गोर गोर लगतौ लागै छी। भीख मंगा के बेटी आइ तोरा हम दुनिया से ने खाइ ले थाली देलको ने पानि पिए ले एगो लोटा देलको ने सुतै ले एगो पटिया देलको रुपया नहि रहै देवान के पकड़ के हाथ पकड़ नहीं मार तोरा हाथ लगा लगा तू छोड़ दिया गरीब छोड़ बेटी दो, पर छोड़। मार आइए तऽ हम सत सतपुरखा से भीख मंगा से तोरा हम भेंट करबै छु रुपया नहि रहै तऽ केहन छै से बेटी के बियाह केलकै हमरा घरमे मैं नहीं मारू नहि मारू गई नहीं धरे अपने धरा एकरा पकड़ एकरा पकड़ पकड़ने रह मौगी के मौगी के पकड़ने रह हम ठाम तोड़ छोड़ देबो दियो हमरा ना छोड़ दियो तोरा आइ तोरा जिंदा हम जलेबो जिंदा मारो हमरा पकड़ने रह जिंदा ही हम जलेबो नहीं मारो लगा जिंदा जलेबो चल चल लगा जरा जरा डंडा से मत तोरा हम छोड़बो छोड़बो थोड़ी जा जा आगि लगा आगि लगा जा के भीख मंगा के बेटी आब रास्ता क्लियर भऽ गेलै अब दोसर बियाह करबा आ तेकर बाद जे है बढ़िया बढ़िया दहेज लेबो हाँ बेटा 5 लाख रुपया से कम नहीं ई भीख मंगिया गेलो आब से छुटको चल अब अच्छा से दोकान पर जल्दी एतऽ से चल।